हँ तऽ जे काम करतै, जे विकास करतै, जे हमरा बारेमे सोचतै, ओकरा वोट देबै। की विकास भेलैया एहि 5 साल कार्यकाल? एहि बेरके जे सांसद साहब है, ओ तऽ है एहि सांसद अथीके विधान अथीके लोकसभाके। लोकसभाके, लेकिन ओ ओकरासँ जे मीटिंग भेलै तऽ ओ कहै कि हम चलि गेलियै, हमरा मुख्यमंत्री साहब भेज देलक मणिपुर इलेक्शनमे। तऽ अगर हम चुनि के एतऽसँ भेजलियै, हम अपना जगहसँ भेजने छियै, तऽ ओ हमरा लेल काम करतै, नहि कि मणिपुर लए। मणिपुर लए। ओ तऽ मणिपुरके चलि जाइ है, कहै कि लॉकडाउनमे 2 साल लॉकडाउन रहि गेलै। तऽ लॉकडाउनमे अहाँके फर्ज बने है कि जनता अहाँके चुनि के भेजने है, तऽ जनताके जनताके बीच बीच अबियौ, अबियौ। जनताके प्रॉब्लम सुनियौ। लेकिन ओ कहै छै कि लॉकडाउन छलै, हम घरमे छली। भाय, ओकर प्रॉब्लम छलै, लॉकडाउन छलै तऽ ओ घरमे चलि गेलै, लेकिन जनता तऽ मरि रहल छलै। बेराम रहलै तऽ कोनो धिया पुता नहि, आ जब मानि लिअ बुढ़ारीमे मरऽ लगलै तऽ बाबू रसगुल्ला खेबऽ से पड़ि। हँ, अखन रसगुल्ला खुआबै लए अबै छथि नेता सब। जब इएह ने कहै छी, तऽ जकरा इच्छा हेतै, जेहन परमात्माके हेतै, तकरा वोट देतै। किनका? ओहिमे से अखनी केना कहि दू? पिछला बेर किनका देने छै? आँय? पिछला बेर जे पिछला सांसद बेर जकरा देने छलै से जीतल छलै। सांसद काज केले क्षेत्रमे? नहि, कहियो नहि एला। आँ? अपन गेला वोट लऽ कऽ। एहि बेर सांसद बदलबै? अच्छा, से बदलेतै से भगवान देखतै। की नाम भेल? अखनी कुछ नहि की कहब। अहाँके की नाम? नाम पूछ कऽ हमरा की कहब? रुपैआ देब हमरा? रुपैआ लेके है? आब आदमी छियै तऽ आदमी के नाम पूछबे तऽ नहि नाम करबै पूछबै? चाचा? जहिया पूछेके हैत तहिया पूछ लेब, मरे मरे बेरमे। मरू नहि, अखन जीबू। पहिले हमरा जीबै वोट तहन- जीबै वोट तहन ने गिरबा दिअ, पूछबै। ताहिके बाद मरबै या हँ, तऽ जीबै वोट तकर हँ, बाद। वोट गिरा लिअ, बड़का अखनी लोक कुछ पर्व नहि छै। हँ, लोक पर्व छै कि लोकसभा 2024 के चुनाव के लऽ कऽ अखन हमर उपस्थिति झंझारपुर लोकसभा के खजौली विधानसभा में, जतऽ देख रहल हेबै समस्त चचा बाबा सब, भाई साहेब सब बैसल छथि। हिनकासँ जानब जे ई सब एहि संसदीय क्षेत्रमे, झंझारपुर संसदीय क्षेत्रमे की सोचि रहल छथिन आ संगे निवर्तमान सांसदके कार्यसँ केना की खुश छथिन, के निवर्तमान सांसदसँ कतेक विकास भेलै अपने संसदीय क्षेत्रमे। की नाम की भेल? हमर नाम भेल महेश्वर यादव उर्फ मुलची यादव। हम 20 बरससँ सरपञ्च छी, बुझलियै? हम सब अखन तक ओकरा चिन्हबो नहि करै छियै, नामे पर जीत कऽ चलि जाइ। चिन्हबो नहि करै छै? नहि। नामे पर जीत कऽ चलि जाइ छै? जी। नामे पर? नामे पर बीजेपी के। ओ झंडा अबै है, सब कोई चलो हो, माने शिलानाथ मेला है, चलो चलो नहा लो। तऽ यादव जी, तऽ एहि बेर गुलाब यादव सेहो ठाढ़ भेलथि है बसपा सँ, महागठबंधनो के अहाँ खड़ा तऽ भेलथि से है। कैंडिडेट सब औता तब एहि बेर माने यहाँ के चुनाव में कोशिश छै जे बदलाव हेतै। कोशिश छै जे बदलि देबै एहि बेर? हँ, एहिमे कोनो दू मत एहि बेर नहि। सांसद के बदलि देबै? हँ। अच्छा यादव जी, तऽ किनका देख रहल छियै? से तऽ आब जखन संपर्क में औता तब ने जे विचार करै छियै बौआ, जे किनका माने ओ जीतऽ वाला कैंडिडेट के छै। की चाचा, की नाम छै? गंगाई यादव। की यादव जी, केम्हर? अब ओखन तऽ हाकिम कहबै लेकिन जे नी में है आने में आने रहते गाड़ल तेनिये में है। यादव जी, मने सब बुझै छै महागठबंधन आ दोसर अहाँ संसदीय चेहरा अगर देखल जाय क्षेत्र में तऽ गुलाब यादव, तऽ यादव यादव के अखन कोनो बात पक्का एनडीए नहि के कि महागठबंधन अखन के? पक्का बात कतौ नहि। पक्का बात किछो नहि छै? नहि। अच्छा, निवर्तमान सांसद कार्य केलथि, हुनका काजसँ संतुष्ट छी? अखन कुछ नहि, कोई नहि बाजल। हुनका कार्यसँ संतुष्टि, जे काज 5 साल छलथि है सांसद, तिनका देखलियनि कहियो? नहि, चिन्ह नहि चिन्है छी। के छथि सांसद? दू बुझबो नहि हम करै सांसद के छियै। नामो नहि बुझल अइ? की कि केना की अखन हवा तक छै? अखन तक मानि लिअ कोनो नहि हमरा सबके हवा नहि अखन। कोनो हवा नहि कोनो छै? हवा नहि। जब तक मतलब जे बनै के हेतै बनतै, मतलब 5 दिन, 7 दिन, 10 दिन के बाद जब कि मतलब इलेक्शन नजदीक हेतै तबे। के के उम्मीदवार छथि अब झंझारपुर देखो से? झंझारपुर सब कते उम्मीदवार होने का मतलब भरि दिन गहूँम में लागल छी, नहि पेपर पढ़ऽ जाइ छी आ नहि किछु, तऽ हम अखन केना कहू जे के के उम्मीदवार भेला अखन नहि तक भेला। पतो नहि चलल है के के नहि। उम्मीदवार नहि। छै? हमरा नहि पता चलल अखन तक। गठबंधन से, महागठबंधन अखन से? अखन किछु नहि कहब। किनको नाम नहि नहि। सुनै छियै? जब मान के चलो एकटा नहर खोधा देलकै तऽ नहि गठबंधन में ताकत है उ जेकि नहर के पानी चल जाए। अकाली दल मतलब भऽ रहल है आँय? जे कोनो पार्टी के नेता के है जेकि मतलब 4 बरस से नहर कोड़ि के मतलब जमीन के नाश कऽ के रखने है, लेकिन आइ तक उ नहर में मतलब पानी नहि अबै है। सांसद जी कहियो एलथि नहि सुनल है? कहियो नहि, एकोटा नहि सुनाबै सांसद के छै। छथि? संसद में तऽ अखन इएह छलै ने संसद में? रामप्रीत मंडल। हँ, तऽ रामपीठ मंडल कहियो आइ तक एबो नहि कयल है। मुँह देखने छियै? जेबे नहि करतै, मुँह कतऽ देखबै? से कहू, आओ तऽ जनता से मिलत तब ने हमहूँ देखबै हुनका आब जे अखन में पात पर अखन में जे गुलाब यादव ठाढ़ भेलथि है, सुमन महासेठ आ रामप्रीत मंडल, तऽ आब एहि तीनू में ककरा चुनबै? आब जेकरा चुनल जेतै से समाज मतलब जब अथी हेतै ताहिके बादे चुनल जायत। जहिना कहै जाइए तहिना एहिठामके माहौल छै। जे समाजक इच्छा हेतै तेम्हरे जेतै। एहिठाम एक सत्ता चलै छै कोन जे सत्ता सब कल मतलब एक विचार- आदमी जे डिसाइड केलखिन हँ ओम्हरे? बस बस बस, केम्हर अखन तक केम्हर अखनी किछु नहि, कोनो विचार नहि, कोइ आओर करो सब नहि अला। की चाचा जी केहन करक चाही, कए बेर बनबै के आबै छै रिक्वायरमेंट? हर हमेशा कड़क बने, करक आदि तादि दऽ कऽ। हाँ। की एहि बेर चुनाव के केहन करक छै? आब समय अयला पर चुनाव केहन हेतै, केना जेतै से केना कहू हम? बुझाइए एहि बेर करक चुनाव छै? हाँ, आँ? हाँ, खूब। सांसद के छलथि है? ओ हम नहि कहब, हम मूर्ख आदमी, जएह लोग बजै छै सीधे जाकऽ वोट गिरा दै छै। बस। किनका गिरेबै एहि बेर? आब से हम केना कहू, आब कखन केहन मत हेतै से के कहलक? जाइत जाइत आ बदलि जायत। ताबे आ ताबे कहिए बीचेमे हम गुचरि जायब तब की हेतै? नहि नहि, वोट दऽ कऽ गुजरब। से के कहलक? लोक पर्व छै, 5 साल पर ई चुनाव अबै छै, से तऽ नहि जायब अहाँ, वोट तऽ गिरेबे करब साथ आब में। समय अयला पर समय के इंतजार है ने। क्षेत्र में सांसद के द्वारा विकास भेलैया? अहाँके सरकारी लाभ भेटैया कि? हमरा तऽ कुछो नहि भेटै, तऽ हम केना कहू? किछु नहि सरकारी लाभ? कुछो नहि। एते सरकार हल्ला करै छै जे गरीबो के हम मसीहा। बुढ़िया पैस वृद्धा पेंशन दै छै, मानि लिअ योजना दै छै। सुप्तोमे कमे कऽ देलकै यऽ। आँय? सुप्तोमे कम कऽ देलकै सुप्तो में यऽ। कम कऽ देलक? हाँ। की सबमे सुपत में कम कऽ देलक? मानि लिअ 500 होइ छलै यऽ हाँ। तऽ 400 कऽ देलकै। वृद्धा पेंशन 400 दै छै। हाँ, मानि लिअ कोइ जीतै है तऽ सबसँ पहिले अपने परिवार के देखियौ, अपने बाल बच्चा अखन प्रधानमंत्री के विदेश छथिन? जाय। प्रधानमंत्री बाबा दूसरो नहि कहब हम आब के है। प्रधानमंत्री के नहि चिन्है छियै? नहि, हम नहि कहब तऽ। ककरो नहि चिन्है छियै? नहि। मोबाइल नहि देखै छियै? नहि, हम रखबे ने, हमरा कोइ कीन कऽ दिया मोबाइल तब ने, सिखाबे तब ने। सरकार के कहियो नहि देतै। से हमर बात सुनू तऽ अहाँ सबके बात सुनबे करत। हाँ। आ हमरा नहि, तऽ हम सरकार के अनुरोध करै छियनि जे बाबा के एगो मोबाइल देबाक चाही, जे बाबा चाय कड़क बनेथिन और सौंसे के जेबो करबै खबर तऽ हमरा देथिन। ठेल कऽ बाहर कऽ देतै। सब ठेल कऽ बाहर कऽ देत तऽ ने। की कोन भगवान के भक्त छियै? राम भगवान के। राम भगवान के। वोट किनका देबै? हाँ, आब देखियौ माहौल जेहन हेतै तेहन। माहौल जेहन हेतै हाँ। तेहन। राम भगवान के वोट देबै? राम भगवान के वोट देबै, औतै तऽ राम भगवान के वोट देबै, जरूर देबै वोट। अपना क्षेत्र में, अहाँ के क्षेत्र में जे सांसद छथि, हाँ। चिन्है छियै कि नहि? नहि चिन्है? अरे ने कहियो सेंटर के चिन्हबै के वोट लेके जाउ आ बस देह देखा लेके बस भऽ गेलै। अपन अपन कुर्सी तोड़ि लेबै, एनी गरीब आ मरैत रहो, गरीब आ मरैत रहो अपन, और कहाँ कुछ कर कहै छै सकै? जनता पाइ लऽ कऽ वोट दऽ दै छै, अहूँ पाइ लऽ कऽ वोट दऽ दै देखियौ छियै? जे जे बिकै वाला है से बिकाइते है, आ जे नहि बिकै वाला इम्हरो जनता पाइ लऽ कऽ वोट दऽ दै छै? देखियौ ई हम नहि कहि सकै छी, ई हम साधु आदमी भऽ कऽ हम नहि कुछ कहि नहि सकै कहि सकै। की नाम है भाई साहब? दिनेश कुमार चौधरी। की एम्हर केना की हवा छै? वोट के हवा नहि कहि सकै छी हम, मुद्दा के बात कऽ सकै छी ने। मुद्दा की छै? मुद्दा बेरोजगारी छै। बेरोजगारी छै। प्राइवेट जते प्राइवेट भऽ रहल है, जते भी अहाँके जे निजीकरण भऽ रहल। निजीकरण, ओहिके विरोधी हमसब छी। हमारे गाँव के सब निजीकरण के विरोधी छै। हाँ। जेना इलेक्शन टाइम टू टाइम होइ छै, एनाहिते बिहार सरकार हो या भारत सरकार हो, हाँ। एक शेड्यूल बनाउ, ओहि फलना डेट के अहाँ वैकेंसी निकलतै, ओहि डेट के अहाँके एग्जाम हेतै, ओहि डेट के रिजल्ट निकलतै। जेना टाइम टू टाइम अहाँके रिजल्ट भर यानी इलेक्शन भऽ रहल है, वही टाइम टू टाइम अहाँके वैकेंसी निकलबाक चाही। हाँ। प्राइवेटेशन बिल्कुल नहि होना चाहिए। अगर जे अगर हम मने कोनो नौकर के हम काम लगबै छियै, अगर नौकर सही ढंग से काम नहि करतै और हम हटा देबै, कल दोसर नौकर बैठोगे। रोजगार की बात, निजीकरण नहीं हो, निजीकरण बिल्कुल नहीं होना टाइम चाहिए। पर वैकेंसी निकलो, टाइम पर वैकेंसी आना टाइम पर बहुत, परीक्षा हो, टाइम पर परीक्षा होना चाहिए। स्कूल चले कि चले छै टाइम टू टाइम टीचर की आबि। सरकार बदलबै आ तक देखियौ सांसद बदलबै? ये हमारे गांव के सबसे ये मतदान है, मन की बात है। हाँ। आ खुल के यहाँ पर कोई नहीं बात सके, हम सब सही समय पर सही बात के यहाँ वोट सही जगह पर वोट डाल जेतै। अखन क्षेत्र से क्या गो उम्मीदवार एलै? अभी हमार गुलाब यादव से, आर पी मंडल से हाँ। और आगे दूटा के नाम याद छै अहाँके। महागठबंधन से? महागठबंधन से अहाँके से वहाँके सुमन महासेठ जी से हैं। हाँ। और अहाँके जदयू से आर पी मंडल से हाँ। और सपा से अहाँके बी एस पी से अहाँके से उसे। तीनू के के बुझाइया जे नहि एहि क्षेत्र के? देखियौ एहिमे अगर क्षेत्र में कंपेयर कयल जाय, कंपेयर में देखियौ अपना अपना जगह सब बढ़िया छै। हाँ। हमरा सब इलेक्शन जे टाइम नजदीक होते, हमरा गांव के समस्या बेरोजगारी बेरोजगारी के देखते हुए वोटिंग करते, किनका वोट करते अभी कुछ कहा जा सके अभी। जे हमरा वोट दिअ, हम काज करब, अगाड़ी करब, हाँ। आ जो हो वादा केने सेहो भूलि जाइ है। निवर्तमान वादा केने छलथि से पूरा आँय? केलथि के निवर्तमान सांसद आब जे छथि? वर्तमान केलक कि भूतपूर्व केलक से के जाने, हम नहि जानै छियै। हमरा एखन कोनो था पता नहि जे के केलक आ करबो नहि केलक, कथी केलक बिहारमे, कथी केलक? अहाँके क्षेत्र में झंझारपुर लोकसभा, झंझारपुर क्षेत्रमे कहाँ कतौ देखै छियै हम केलक? हाँ। कुछो नहि देखै छियै, हमरा नजरमे कुछो नहि है। एहि विधानसभा में कुछो नहि हमरा नजरमे नहि है। कनि देखाउ अहूँ अगर बुझैत, हमसब तऽ नहि बुझै छियै, लेकिन बुझा दे जे ई काम केलक, ई काम केलक, कनि हमरा समझायब ने। तऽ की एहि बेर चेहरा बदलतै? आँय? चेहरा बदलतै? आ बदललै या नहि बदललै ओ तऽ वोटिंग के बात है, जखनी मत जे मत है जखनी हेतै से करबै। के के ठाढ़ भेलै था? आँय? के के ठाढ़ भेलै? अखन हमरा नहि हम मालूम के के ठाढ़, ओते कैंडिडेट तबे पहचानबै। तखने पहचानबै। हँ। गठबंधन से रामप्रीत, महागठबंधन से सुमन महासेठ, बसपा से गुलाब यादव। ओ मतलब दल बदलू वाला सबके नहि देबै। हाँ। हाँ। हाँ, दल बदलू वाला के नहि एकोटा के नहि देबै दल दल बदलू बदलि के। लेलकै। बहुते दल बदललकै, एहिमे गेलै एहिमे गेलै, ओ नहि देबै। तऽ दल बदलू के नहि देबै नेता? नहि, हमर हाथ ककरो चुनबे नहि करबै। नोटा पर गिरा देबै? हाँ, नोटा पर गिरा देबै। गिरा देबै नोटा पर? गिरा देबै। लेकिन दल बदलू के नहि देबै? नहि देबै। नेता तऽ दल बदलू होइ छै। हाँ, तऽ नहि देबै, ककरो नहि देबै। नोटा पर जेतै वोट? हाँ। चलू।